भजन बिना चैन न आए रामा, भजन बिना चैन न आए रामा। भजन है अमृत रस का प्याला, शाम सवेरे पीना, इसको पी कर सारा जीवन मुश्किल में है जीना। भजन बिना चैन न आए रामा, भजन बिना चैन न आए रामा। एते बेर टकि गेलै आ दोकानमे अखन तक लेट है। तुरंत कहाँ से बा। भैया तोड़े लगते। हाँ बा। हाँ बउआ मंगला, कही आओ कही आओ। अखन तक आछो आर नहि जोड़ली, चूल्हो नहि फुकली, कखनी चाय बनेबी? देखियौ कनि लेट भऽ गेलै यौ, बुझलियै? सुति रहलियै कनि, आइ लेट कऽ जे है रातिमे। अच्छा। कीर्तनमे गेल रहियै, बुझलियै? हाँ हाँ। ताहि दुआरे लेट कऽ आइ उठलियै। अखबार आर कहाँ? ला ना पेपर आर, तब तक पढ़ै छियौ। अखबार वाला के की गप करै छी, बहुते पैसा भऽ गेल छलै, बुझलियै? काल्हि खिना जे तेहन का हमरा डाँटलक उ, बुझली? कहि देलियै चाय ओकरा। बनेला रे। बैसा बैसा बैसा। चाय पिया। तेहन के नहि डाँटलक हमरा, जकरा कहलियै जे पेपर दिअ के है तऽ दहक आ नहि तऽ जा। बुझाइ उएह दुआरे नहि एलै एखन तक, बुझलहक? इएह बात। तब केना टाइम पास होतै? कहलियै अखबार उ पढ़ि लेतियै, न्यूज आर देखतियै कहाँ पर की भेलै आ नहि भेलै। आब तऽ जे हेतै से हेबे करतै। ए चाय बना ना, लेट रहो कन बहुते तोरा। बनबै छियै, बनबै छियै हो चूनालाल काका, बना रहलियै हन चाय। हाँ। आइ गांव घर के हाल समाचार कह। की कहियो गांव घर के हाल समाचार, तेते गांव घर के स्थिति खराब भऽ गेलो। हाँ हाँ। आइ काल्हि के धिया पुता तऽ बुझी केकरो बाते नहि मानै है, आ भरि दिन दारू शराब सिगरेट कथी कहाँ सब गांजा वाइटनर सब सुंघैत रहै है। बाप रे, की दुन की दुन देखै छै गाछी बिरछी में घुसिया अरे घुसिया जहिया कऽ। से लॉकडाउन लगले हन, स्कूल सब तऽ बंद भऽ गेलै। पढ़ाई लिखाई सब बुझी एकदम चौपट भऽ गेलै, आ पढ़ाई लिखाई सब छोड़ि छोड़ि के सब नशा यूज करे लगलै। की कहै छै, ई सब जे है गांव मोहल्ला में जे है बहुत लोग बर्बाद भऽ रहलै। धिया पुता के रखू के नहि मन करे है गांव घर में, जे ओकरे सबसे कम सीख नहि जाए। अरे जेहन संस्कार देबै अहाँ हम तेहने ने संस्कार नहि सिखतै। कल की आँय? काल्हि खुना बतैयौ, काल्हि खुना जे ओ छोड़ा सिगरेट पिए छलै फोचाइ के बेटा, ओकरा कहलियै रे तू सिगरेट किया पिए छी, जे तोरा गार्जियन माय बाप नहि कुछो कहियो? हमरे उल्टे दबाड़ि देलकै। देखियौ। कहै तू के होइ छा बोले वाला, हम अपन कुछो खायब कुछो पियब, तू के छा, तू हमर गार्जियन? कहलियै बतैयौ, हमरे से मुँह लगा लेलकै। आइ काल्हि के कनिको धिया पुता बड़ छोट के कोनो लिहाज नहि करे, तुरंत मुँह लगा ले। बजे के एबा नहीं है, धिया पुता के बात कहबी ही आ पर से लले। हैं, हमहूँ कहने रहियै बस बीटी में दू तीन गो छाया रहै आ किदुन किदुन खाइत पियैत रहै, गांजा कटैत रहै अथी से ब्लेड से हैं। अच्छा, हाँ। आ कहलियै हमरे पर से गाड़ी पड़ि देलक, ताहि दिन से नहि कहै छियै हम। वही ने, आइ काल्हि के धिया पुता के बहुत अथी खराब भऽ गेलै है। केना गाँव संस्कार मोहल्ला नाम में के रहब, चीजे केना नहि है। हमर धिया पुता रहत, ताहि लए हम दिन राति सोचि रहली हन। गाँव घर के स्थिति बहुत आयो। ई चोरल काका नहि कुछ बाजि रहलै हन, हम तऽ अपने परेशान छी, बुझला? कि की कहै छै, रातिमे जे है दू चारि गो छाड़ा सब जे फरकी हटा कऽ हाँ, आ उ जे है पैसा वाला गल्ला तकरा लऽ कऽ पार कऽ देलकै। अरे तऽ सब रुपैआ लऽ के भए गेल तो गला में से? पाइ सब निकालि लेने रहियै, ओहिमे कुछ रहै 17 18 गो रुपैआ रहै रेजकी वाला। आ ओकर बाद 3 गो 10 टकिया रहै फाटल। हाँ ना बात है। तें दुआरे कहै छियौ, गला सब में पाइ यहाँ पर नहीं छोड़िया दोकान तऽ दौरी पर। निकालि लेने रहियै सब पैसा। नहि तऽ ओ सौ हमर जे पूँजिए पागा पार कऽ देने रही। बताइए। तेहन गाँव घरके स्थिति खराब भऽ गेलै हन जे मत पूछ, बुझला कि नहि? आइ हो, आ तू कैला नहि बोलै छै? एको बेर मन हुआयल छ तखनी से एलन, तखनी से उदास भेल छ, की बात? अरे हम की बाजू, हमरा तऽ घरके टेंशन लागि के कतऽ जाउ नहि जाउ से नहि जाय। सही बात हो छुआलाल भैया, तू किया भकुआयल छ हो? तू ने कुछ बाज रहल हन। कथी के अरे टेंशन? 2 दिन से देखै छी ने घर में फेर हर हर खटखट होई कन। कथी के हर खटखट है? आँय रे, बतबक तब ने कोनो बात बुझबै। अरे घर में देखे ने छी तोर भौजी के आने कन एनी टाइम हर हर खटखट हर हर खटखट करते रहे। अब की करू हम, ओकरा लागि के तऽ और परेशान रहै छी हम। हाँ, सब घर में होए हर खटखट नीक बेजा, बुझलक कि नहीं? अरे जहाँ हरिया बर्तन रहे तहे ने हड़बड़ाई है। परिवार में नहीं कनी रो। मनी तो होइते रहे तू तू में में। नहीं रो, तैयो हमरा घर एहन नहीं होइत तू ककरो घर में, बुझले? कथी की भेलै भेल बतेबा बतबक तब तब ने। ने की भेला, कैला रुसल की नाराज? कहियो, 20 रुपया के तेल आनलिए, 3 दिन में खत्म कऽ देलकै। आहि रो आब सोची। अरे तऽ ओहो 3 दिन तोरा चला देलका। 20 रुपया के कते तेल दै है? 100 ने 150 ग्राम दै है। ए ओतबे ने रे, आलू 1 किलो आनि देलियै, 4-5 दिन में खत्म कऽ देलकै। बताइए, आब 1 सोची। किलो आलू, 1 किलो आलू 4-5 दिन चलतै। आचज कनी वाला बड़का गप बात करै भेलै। छ तू। अरे हमर बहुत तऽ पावे पावे तेल खत्म कऽ दे 2 दिन में। ए हाँ रो, ओते ओते खेतै से हमरा कमाइ धमाइ हैत तब ने ओते ओते खेतै, जोरे पड़ै है हमरा ने रो। आँय मुंह में जाबी लगा ल। जाबी लगा सब चीज मान जाए लेकिन पेट नहीं मानै है। वही ना। बुझला कि नहीं बुझला? लोग पेटो से चोरी करते। जकरे जोरे पड़े उएह बुझे है, बुझले? तोरा सबके नहीं हो, बाबुओ हो, सब हो कन कमानाहार, तो तोरा सबके हो कन घर में भरपूर, आ हम अकेला कते कमाउ? आँय बुझियौ बजै छ कोन वाला बात तू बाजि रहल छ। अरे हमरा सब के देखना है? अपने बलबूते पर देखे धंधा पानी खोलली हन। आँय दूगो में चाय बेचै छी जे दूगो पाइ कौड़ी हो जाय, इएह से घर दुआर चलबै छी। आ तू तऽ बुझिते छी हमरा कोइ जल्दी काम नहि दऽ पाबै है, कन कोइ कामे नहि दै है, तऽ हम कतहु कनि ककरो दरवाजा पर गेलहुँ आ कनि झाड़ू पोछा मारि देलहुँ तऽ उएह 20 रुपया 25 रुपया देलक। के काम नहि तोरा दै है? कोइ नहि दै है, कनि हाइट देखै है ताहिके लागि के कोइ तोरा बुते की उठतू। ए तो कोनो बिजनेस खोल ल ना। आँय सबसे बढ़िया रहता अपन हुनर रखे के चाही। कते जे है बिजनेस एक पर एक से लोग सब धंधा पानी खोले, तरकारी के बिजनेस खोल ला, मुरही कचरी के दोकान खोल ला। ओहोमे तऽ इकट्ठा रुपैआ चाही ने रौ। हाँ। देखियौ हियाँ पर आके बैठल है आ हम घरे खोजै छी कि कहाँ चलि गेलै कहाँ नहि। देखियौ भौजियो चलि एलै तब पर ओहो। देखली तू की करे ला अयला तऽ आँय? आब देखली मंगला तू है, आब मौगियो चौक चौराहा पर आबै लगली। देखियो तो बौआ, घर में कनका काई खटखट केकरा घर में नहीं भ जाइ छै, केकरा घर में न हल्ला गुल्ला कनी मनी होइ छै साय बहू में। सोचलू हम चौक पर जाइ छी कनी हम ढोरबा लग बैसब, हंसी हंसब खेलब, आ ई देखिए और आबि गेलै आफत के जान। आइ 3 दिन 4 दिन से खाना नहीं खाइए। 3-4 दिन से? हाँ, 3 दिन 4 दिन से खाना नहीं खाइए। ई अखने से जे अहाँ तू रुसबहक तऽ केना राजकाज चलता, घर दुआर केना चलता? आँय आ से देखियो ना कोनो नी के बेजाय बतियले चाहे कुछो तेन तो रुस रहल। सुन ना, ई सब आब तोरा पर शोभा नहीं दै है। दूगो तीन गो बाल बच्चा भेला ना रुसबा हा फुलबा हा तऽ धिया पुता के के देखता तोरा? ए बाल बच्चा के बात कहली तऽ हमरा एगो बात याद आ गेल। परसू खाना एहन लात मारल के भात के तसली में मार उड़ के छाड़ के पूरा दे पड़ गेलै। आ धन के जे भात बचि गेलै जे वो बच्चा खा कर रहल, तेना बच्चा के हमरा पका देलक। कन्ना न मारिए, कन्ना न लात मारिए हम। है। तू यहाँ बताही, ई तऽ उ परसू खुना एहन बात हमरा कहलक, दूगो गारि दऽ देलक। अब गारि बर्दाश्त करबै रौ? आँय मर्दावा के ई गारि देतै? अच्छा अहाँ सब आ कहियौ। धिया पुता झड़क जेता तऽ ठीक बात होता? आँय अनंत में रुपया खर्चा होता कि नहीं होता? ये बौआ ई गुस्सा रखै छै एहन खतरनाक। कहियो एक पौआ तेल नहि आनि कऽ देने होय, 100 ग्राम 50 ग्राम तेल, आ ओकरा कहैत रहे कि 8 दिन चलैहे 10 दिन चलैहे। 1 किलो आलू लबै छै आ 2 प्राणी छै आ 2 गो बाल बच्चा है। आब समझू तऽ 1 किलो आलू हम कते दिन लऽ जेबै? आ से कहत कि 5 दिन 6 दिन चलू। ई तुक आँय? के बात नहीं भेला, बुझला कि नहीं? की कहै छी बौआ, हम तऽ ओहने घर के छी जकरा पढ़ै गेलियै, न तऽ दोसर मौगी साँझे के बिहान भागि जैतै। आँय तेना नहि करत बुझाइत जेना कि घर के चार उनटा देलकै। एकरा तऽ भगवान से के शुक्र मानै छी हम जकरा तऽ हाइट नहीं है ना तऽ कहिया घर के चार उल्टा देने रही। हाँ। तेना ने हमहूँ कूदे लगैत भगवान रहै से छै। है। दुआ मांगे छियै। गोसा पीता शांत करो। सबके बहु चुप दे, रहो, लेकिन चुप रहो। एहन बहु नहीं दो। नहीं। हाँ, चाय हमरा दे से सब, बहु चाय से पी, चाय रहियो पी। गेल, हमरा से मौगी रहि ए गेल। चुआ काका, आँय? चाय पिया, चाय कथी पिया। कहै छी? हम तऽ बाप के इज्जत समझै छी जकरा घर में हम रहि गेली, न तऽ हम रहिती। लिया भौजी चाय पी। गुस्सा आ गरीब है बाप तऽ समझली कि कई गो शादी बियाह करैत रहतै, ताहि दुआरे हम एहन पर रहि गेली। आ कते दुख होइए से तऽ हम बुझै छी। देख लीही। कनि पानी दे आब दे ई चौक ढोरबा। चौराहा चाय पीते। आँय? पीबै किया नहि? अहाँ जहाँ जहाँ जबै आब तहाँ तहाँ हम जबै। चलू, अहाँ जे चाहै छी सेहो हम करबै। चलू, किया नहि पीबै? कने गिलास पानी दीता आँय? ढोरबा पिए। आ देखै छै यहाँ कहाँ तक जाइ छै आ कथी सब खाइ छै दोकान में जाके। चल लियो हम पोखर में कूदै ले। चल ने पोखर में कूदे, तोरा से ज्यादा हमरा कूदेबै छै, हेल अबै छै। चल चल। देखली मंगला, आय ई दोकान के दुनू पानी आके चौपट कऽ देलक। सब धंधा पानी हमर बर्बाद भेलै कि नहि भेलै? तमे हमरा की कहै छै? आँय? वएह कहि रहल छियौ कि एना होइके चाही। झगड़ा करते दुनू पानी घर पर करते। ई हमरा चाय के दोकान के देखियौ तऽ गाहक सब के एतै दोकान पर, से तो कही ना। तऽ पहिले ने ओकरा समझा बुझा देती जे जो घर पर जाके झगड़ा भेल तऽ हमरा चाय के दोकान पर नहीं आ। तऽ ई बात हम छोड़बै नहि, पंचायत बैठा कऽ हम रहबै। सब सामान ठीक हो, चाय के पाइ, चाय के पाइ काल्हि खुना लऽ लिअ, हम जाइ छियौ। आय? चाय के पाइ काल्हि लऽ लिअ। चाय के पाइ काल्हि? हाँ। देखियौ, दोकानो जे खोललियै, दूगो पैसा होइतै बहुनी, सेहो आदमी उधारे लऽ कऽ चलि गेलै। एनामे दोकानके धंधा पानी चलतै? फेर बौआइ हमरासँ झगड़ा करत जे खरूबा दोकान पर छल जे आ रुपैआ कमा कऽ नहि लेलकै। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?